खीर खाइला थारी देबा, दूध पियला पारी देबा, हो देबा, हो देबा गरमा गरम नित चाय। बरहम बाबा हमरो करा दा बिया, बरहम बाबा हमरो करा दा बिया। खीर खाइला थारी देबा, दूध पियला पारी देबा, खीर खाइला थारी देबा, दूध पियला पारी देबा, हो देबा, हो देबा गरमा गरम नित चाय। बरहम बाबा हमरो करा द बिया, बरहम बाबा हमरो करा द बिया। खीर खाइला थारी देबा, दूध पियला पारी देबा, हो देबा, हो देबा गरमा गरम नित चाय। बरहम बाबा हमरो करा द बिया, बरहम बाबा हमरो करा द बिया। जय हो बरहम देवता, हमरा पर तोरा कनिको माया दरग नहीं अबै है। आय ई जीवन का बिलल होय है आ तकरा पर तू कनिको माया दरग नहीं करै छ। बचपन में हमरा बाबू के एक तऽ मरकैया ढाकर कलकतिया पेड़ में साटि कऽ आ ढाही से घसेट घसेट कऽ बाबू के जान लऽ लेलकै। ओहिके बाद हमर माय सहोदरी के धवसा बेंग काटि लेलकै, ओकरो तू हाथ से छीन लेलक। सात भाई बहिन में, सात भाई बहिन में मात्र दू भाई बहिन बचल छियै, एकटा हमर बुधनी आ एकटा हम ढोरबा। बुधनी बहिन के शादी विवाह तऽ केहुना लागि गेलै, लेकिन हम कुमर ठिल्ला अखन तक छिछिया रहली हन, बौआ रहली हन, लेकिन आइ तक कोई फाटलो पुरान नहीं हाथ लगलै। आ तोरा खाली सेवा करै छियै, लेकिन एकर नेवा नहि पा रहलियै हन। कहियो अहिना होय? आइ ई जुआन जहान भोकासी फाड़ि कऽ कनैत रहैए माँ खेतीमे बैठ कऽ। भैया, ओ भैया, भैया, गोर लागै छियै। कथी भेलो? की कहै छै? कैला करै छौ? पूजा करैत कैला कहीं लोक अनलैया? देख नहि रहल छी ई ब्रह्म बाबा के पूजैत पूजैत जे क्या साल से पूजैत आ रहलियै हन, लेकिन बेदर्दा निदर्दा के कनिको हमरा पर माया नहि भऽ रहल अइ। हो भैया, तोरा तऽ हम कते बेर कहै छियौ कि कहीं बियाह शादी कऽ ल, आँय? तऽ तू अपने नहि करै चाहै छलहु ने, आ आब केकरा कहै छी। केकरा से कहलियै? जबरदस्ती जाके हाथ धोलियै, केकरो सेनूर दऽ दियै। हो भैया, जब आदमी जन्म दै छै तऽ ओकर जोड़ी बंधन भगवाने बना कऽ भेजै छै। आदमी के जब जन्म दै छै तऽ भगवान, बुझलू? दोसरा के बहु देखै छी तऽ हमरा सिया सुन ना, ओ कैला कलेजा फाड़ि कऽ कनै छ? आइ हो, आब तोरा समझ में अबै छौ आँय कि बियाह शादी कऽ ली तऽ अखनी के तऽ अच्छा से रहिता, घर दुआर सम्हारे वाली भऽ जैतो, दू टाइम के रोटी कम से कम बना कऽ खियावे वाली तऽ भऽ जैतो। ये कहै के मतलब ई है कि बाबू जे हमर सोदरी रहितै कतौ से खटि कऽ मरि कऽ अइतियै, रातिमे सेवा सत्कार पंखा डोला कऽ, बुझलही? उहे ने कहै छौ भैया। आ सेवा हमरा करे। देखू, जब आ बच्चा छोट रहै छै तऽ ओकरा माय बापके जरूरी रहै छै, बुझलू? आ जभिए सियान होइ छै तभी ओकरा जीवन साथीके जरूरी रहै छै। तोरे एगो रहितो, कैसनो भौजा रहितो तऽ खाना पीना बना कऽ खियैतो, घरमे रहितऽ, कहीं से अयतऽ तऽ कोनो हाल समाचार पूछितो, नीक बेजाय दुनू प्राणीमे बतियैतऽ। आ कते दिना कहलहुँ भैया तू बियाह कऽ लऽ, भैया बियाह कऽ लऽ, तऽ तोहर सपना एते बड़का बड़का हऽ ने? आँय, कते बड़ा सब गलती तऽ तोरे में हऽ। देखू तऽ कते तोरा माय पढ़ाबे लागी, बाबू पढ़ाबे लागी कोशिश कलको। जे दोसरा हमरा दुख नहि बुझतै, लेकिन तोरा तऽ बुझे के चाही ना। हम बुझै छियै, एक तें ने माय कहै बाप छियौ। के जनमल छी। तैं ने हम तोरा कहै छियौ कि तोरा हम कते बेरा कहलियौ कि बियाह कऽ ले, आ तू खाली सपना रखने छौ कि हम बड़का के बेटी से करबै तऽ एहन सुंदर कन्या से देख। करबै, ओहन सुंदर कन्या से करबै। आ बड़का छोटका के बात खत्म कर। अहिना हमर समय एक्सपायर भेल जा रहल हन। जब जुआनी के समय एक्सपायर भऽ जेतै तऽ के करतै हमरा से बियाह या भैया तू दुरागमन? अभियो हिम्मत राख, कैला तू ओना बोलै छौ? हो एक बेरा कहू ना तऽ हम लड़की के तऽ लाइन लगा देबै। वएह कहि रहलियौ हन कि समय आब पास कयल जाइ है, ताहि दुआरे कतौ देखी कोनो फाटल पुरान है तऽ हमरा जोगाड़ लगा। सब गलती तोरा में है। बिछाइन हमर सुना। पहिले जे सुना वैसन वैसन सुंदर रहैए। सुंदर हमर ननद सब रहै आ तकरा सबके हम कहियै कि बियाह कऽ लो, ओकरा सबके कहने रहियै तऽ ओ सब तैयार भऽ गेल रहै। लेकिन तू ही कहू कि नहीं, हम पढ़ल लिखल लड़की से करब, सुंदर लड़की से करब, हेमा मालिनी सन के लड़की से करब। आँय, तऽ सब ने खोजै छै कि अगर कोइ जाय तोरा बेटी देतौ चिकन कि हम दामाद हमरा ढोरबा होतै, आ तोरा जे कहतै कि अपना बेटी से बियाह करब, तऽ सब पहिले घर दुआर खोजै छै कि लड़का की करै छै, तऽ कथी के कोन कमी काम हमरा? करै छै। खाली नैठी पड़ल से है ना? आँय, सब कुछ तऽ हेबे है। भैंसी तीन तीन गो है नाना के देल। आँय, वएह बिना भैंसी के पढ़ल सब दिन लिखल लागल के रहै छी। बिना पढ़ल लिखल के जमाना में के पूछै छै? सब कुछ पढ़ले लिखले में। आइ तू पढ़ल लिखल रही तू बढ़िया आ कोनो नौकरी रहितो तऽ तू नांगरो लूल रहितो ना, तऽ तू जेहन चाहे तू तेहन अफसर के बेटी से तोरा बियाह होइतै आ ओ सुंदर से होइतै। आ नहीं कुछो करै छौ तऽ केहनो के लूलो पकलेल होके अबै छै तऽ ओकर बाप माय पूछै छै की करैया आइ कोनो हमर बेटी, फाटल से करत कि पुरान नहि करत? होतै तऽ ओकरा से बात कर, बुझले? हमर कोनो फरमाइश नहि है जे एहन कनिया करब, ओहन कनिया करब। जे एतै आंग धुतुर हम ग्रहण कऽ लेबै ओकरा से। अच्छा, आब ठीक है। हम एकटा हमर समय के ननदोसी नहि के देख गाँव में है सकै ना छी। सुनालाल बुढ़वा एगो हमर ननदोसी के दियादे सन होतै, ससुर होतै। हाँ। तऽ ओकरा हम पूछै छियै फोन कऽ कऽ। कुमारि हमर